नमस्कार, पूरे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। हत्या क फरार रहल आरोपी के 21 वर्ष के बाद नियंत्रण में लेल गेल मुख्य प्रसंग सँ धनुषा प्रहरी हत्या आरोप में फरार रहल एक गोटे के 21 वर्ष के बाद नियंत्रण में लेबऽ सफल भेल अछि। नियंत्रण में रहल क्षीरेश्वरनाथ नगरपालिका वडा नंबर 3 सखुआ महेंद्र नगर रहनिहार 51 वर्षक विष्णुदेव शाह सदा कर रहल छनि। फरार रहल हिनका 21 वर्ष के बाद नियंत्रण में लऽ कऽ कर्तव्य जनमुदा में थप अनुसंधान शुरू कयल गेल जिला प्रहरी कार्यालय धनुषा जानकारी देलक अछि। सवारी दुर्घटना में पड़ि कऽ धनुषा में गत आर्थिक वर्ष में 84 गोटे के मृत्यु भेल अछि। आर्थिक वर्ष 2079-80 में 1016 सवारी दुर्घटना भेल में 84 गोटे के मृत्यु भेल जिला ट्राफिक प्रहरी कार्यालय धनुषा के प्रमुख प्रहरी निरीक्षक शेखर कुमार शाह जानकारी देने छनि। जिला ट्रैफिक प्रहरी के तथ्यांक अनुसार गत आर्थिक वर्ष में सवारी दुर्घटना में वृद्धि भेलो पर मृत्यु भेल सबके संख्या में कमी आयल अछि। अहिना दुर्घटना में पड़ि कऽ 456 गोटे गंभीर घायल सेहो भेलनि। प्रहरी निरीक्षक शाह अपना सबके राजस्व संकलन करऽ सँ अधिक सवारी दुर्घटना न्यूनीकरण करऽ उद्देश्य रहल आ गत आर्थिक वर्ष में सवारी दुर्घटना किछ बढ़लो पर मृत्यु भेल सबके संख्या में कमी आयल जानकारी देने छलनि। आर्थिक वर्ष 2078-79 में 974 टा सवारी दुर्घटना भेल में 105 गोटे के मृत्यु भेल छल, तहिना 540 गोटे गंभीर घायल भेल छलनि। संगे आर्थिक वर्ष 2077-78 में 566 टा सवारी दुर्घटना भेल में 81 गोटे के मृत्यु भेल अइ तऽ 401 गोटे वएह समय घायल सेहो भेल छलनि। पूर्व पश्चिम राजमार्ग अंतर्गत सुनसरी के पकली में 4 गोटे चढ़ल मोटरसाइकिल दुर्घटना भेला सँ 3 गोटे के मृत्यु भेल अछि। बीतल राति 11 बजे भेल दुर्घटना में मोटरसाइकिल में रहल 4 गोटे मध्य 3 गोटे के घटनास्थले में मृत्यु भेल अछि। मृत्यु भेल समय इटहरी 16 के करण चौधरी, शंभू चौधरी आ अनीश चौधरी रहल प्रहरी जानकारी देलनि। घायल प्रेमलाल चौधरी के विराटनगर के गोल्डन अस्पताल में इलाज भ रहल अछि। कोसी प्रदेश ट्रैफिक प्रहरी कार्यालय के अनुसार भारतीय नंबर रहल जीप संग को 29 पर 3712 नंबर के मोटरसाइकिल ठोक्याल छल। वीरगंज महानगरपालिका वडा नंबर 23 प्रसौनी बिरता में सड़क विस्तार के क्रम में देखल गेल समस्या के समाधान करय लेल सांसद प्रदीप यादव आ नगर प्रमुख मेयर राजेश मान सिंह स्थलगत अनुगमन केने छनि। सड़क विस्तार कर स्थानीय सब अवरोध सिर्जना केने जानकारी भेटल संगे जनता समाजवादी पार्टी जसपा नेपाल के प्रमुख सचेतक समेत रहल यादव आ मेयर सिंह स्थलगत अनुगमन करैत स्थानीय सब संग छलफल केलनि। पर्सा निर्वाचन क्षेत्र नंबर 1 अंतर्गत रहल सड़क खंड के विस्तार कर क्रम में स्थानीय सब अपन नंबरी जगह सेहो पड़ल दावी करैत विवाद खड़ा केने छलनि। स्थानीय स्तर में विवाद सलटाबो प्रयास कयल गेलो पर ई प्रयास सफल नहि भेलाक बाद सांसद यादव आ मेयर सिंह अपने स्थानीय सब संग छलफल करऽ लेल ओतऽ पहुँचल छलनि। छलफल के क्रम में पूर्व वन तथा वातावरण मंत्री समेत रहल यादव विकास निर्माण के काज में कोनो प्रकारक बाधा आ अवरोध सृजना नहि कऽ कऽ सहयोग करऽ लेल स्थानीयवासी सब संग आग्रह केलनि। रौतहट में नहर में डूबि कऽ एक गोटे बचिया के मृत्यु भेल अछि। शनिदिन जिला के चंद्रपुर 10 स्थित बागमती नहर में डूबि कऽ एक गोटे बचिया के मृत्यु भेल अछि तऽ दोसर एक गोटे बचिया के नहर सँ सकुशल उद्धार कयल गेल अछि। बडेरवा राजपुर शाह के 8 बरखक बेटी शिवानी कुमारी साह आ स्थानीय परमेश्वर साह के 8 बरखक नतनी शिवानी साह गांव नजदीक रहल बागमती सिंचाई आयोजना के नहर कात में खेल रहल अवस्था में शुक्रदिन साँझ डूबल छल। राजकुमारी के बेटी शिवानी के स्थानीय अशोक साह नहर सँ सकुशल उद्धार क क बाहर निकाललनि त परमेश्वर के नतनी शिवानी बेपत्ता रहल छलनि। घटना लगिते इलाका प्रहरी कार्यालय चंद्रनिगाहपुर सँ प्रहरी निरीक्षक ठाकुर प्रसाद सापकोटा के टोली खोजी में खटल छल। राति अबेर धरि सेहो बेपत्ता शिवानी भेटल नहि सकल। प्रहरी निरीक्षक सापकोटा हरायल शिवानी के खोज तलाश करैत गेल में बेपत्ता रहल स्थान सँ 6 किलोमीटर दक्षिण वृंदावन नगरपालिका 6 स्थित नहर में मृत अवस्था में भेटल जानकारी देलनि। करीब 1 क्विंटल अवैध सोन तस्करी प्रकरण में त्रिभुवन विमानस्थल कार्यालय के नायब सुभाष श्रेष्ठ निलंबित भेल छनि। सोन बहार भेल दिन एक्सरे मशीन देख जिम्मा श्रेष्ठ पेने छलनि। भन्सार विभाग एहिसँ पहिले कार्यालय के 2 गोटे कर्मचारी के निलंबन कऽ चुकल अछि। भन्सार जाँच पास अधिकृत संतोष चंद आ जाँचकी कुमार ढकाल के निलंबन कयल गेल अछि। कैथे पैसिफिक एयरलाइंस सँ काठमांडू आयल अवैध सोन भन्सार कार्यालय सँ बाहर भेलाक बाद विभाग के टोली नियंत्रण मे लेने छल। एहि प्रकरण मे चीनिया नागरिक सहित 10 गोटे के नियंत्रण मे लेल गेल अछि। भन्सार कार्यालय के कर्मचारी के संलग्नता छानबीन करब विभाग अनुसंधान शाखा के निर्देशक मान बहादुर पौडेल के नेतृत्व मे टोली गठन कयल गेल अछि। बीपी कोइराला के 41वां स्मृति दिवस के अवसर में सुनसरी के इनरवा में हिनकर पूर्ण कद की शालिक अनावरण कयल गेल अछि। नेपाली कांग्रेस के सभापति तथा पूर्व प्रधानमंत्री शेर बहादुर देवा इनरवा 9 बबिया में बीपी कोइराला के पूर्ण पद के शालिक अनावरण केलनि। इनरवा नगरपालिका के 15 लाख के लागत में शालिक निर्माण कयल गेल पार्टी के जिला सभापति तथा इनरवा नगरपालिका के प्रमुख केदार भंडारी जानकारी देने छथि। नेकपा एकीकृत समाजवादी के अध्यक्ष माधव कुमार नेपाल पार्टी भीतर व्यक्तिवादी हावी भेला के कारण कम्युनिस्ट एकता के बचाव नहीं सकल जिक्र केलनि। समाजवाद अध्ययन केंद्र नेपाल शनिदिन काठमांडू में आयोजना केने एकटा कार्यक्रम के संबोधन करैत अध्यक्ष नेपाल देश में एमाले आ माओवादी मिलकर नेकपा बन इतिहास में बड़का उपलब्धि रहलो पर पार्टी भीतर व्यक्तिवादी हावी भेला कारण एके अपने बचाव नहीं सकल जिक्र केलनि। ओ निर्वाचन से पहिने आ बाद में सेहो कम्युनिस्ट शक्ति के एकताबद्ध कर प्रयास कयल गेलो पर सफल होब नहीं सकल धारणा रखलथि। अध्यक्ष नेपाल कम्युनिस्ट पार्टी भीतर रहल व्यक्तिवादी रोग सबके समस्या में चीरफाड़ नहीं कयल गेल तऽ कम्युनिस्ट आंदोलन कमजोर होइत उल्लेख केलनि। अध्यक्ष नेपाल अखन सेहो कम्युनिस्ट के शत्रु कहि कऽ कांग्रेस एहि भ्रम सृजना कऽ कऽ गठबंधन के तोड़ब अनेक षड्यंत्र भऽ रहल कहैत एहि प्रति सचेत रहऽ लेल जिक्र केलनि। त्यसो हुनाले कम्युनिस्ट आन्दोलनभित्र रहेका यी व्यक्तिवादी रोगहरू विभिन्न बेलामा विभिन्न तहमा छ। कम्युनिस्ट आन्दोलनभित्र रहेका अनेक विकृतिहरू यी जम्मैको राम्ररी चिरफार गरिएन भने हामी त बडा मिठा कुरा गर्न सिपालु बनाउला। ओ कम्युनिस्ट कहने सबसे हो प्रतिगामी सब संग हाथ मिला रहल उल्लेख करैत अखन के संदर्भ में अपन शक्ति वृद्धि कर लक्ष्य में आगा बढ़ पड़त जानकारी करौलथि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। पछिला 6 महीना में 87,000 भारतीय नागरिक देश के नागरिकता त्याग केलक अछि। एहि वर्ष के जून महीना धरि 87,000 गोटे से अधिक भारतीय देश के नागरिकता त्यागने परराष्ट्र मंत्री एस जयशंकर जानकारी देलनि। एहिसँ पहिनका वर्ष अर्थात 2022 में 2,25,000 भारतीय नागरिक नागरिकता त्याग कऽ विदेशी नागरिकता लेने छलनि। विदेश मंत्री जयशंकर भारतीय सब अंतर्राष्ट्रीय बाजार में रोजगारी खोज आ अधिक व्यक्तिगत सुविधा के लेल विदेशी नागरिकता लेने जानकारी देलनि। ओ अतेक बड़का संख्या में देश बाहर रहल भारतीय सब अपन देश के संपत्ति भेल दावी सेहो केलनि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। कोनो दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबेटा करब, तखन धरि के लेल हम सपना विदा मंगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।